कतऽ गेला है है कनिया? हाँ माय। घर ने बैठल छै, सुन ने, भनसा बनेलु? कथी बनैयै? रात का भात है छिते, मात्र भात कने छिया, दालि छुच्छे। गय दै आगा कोन ढंग के मुँह रखै गय? हाँ, रात के भात जब छिते त अखनी कैला त उसन देला है? देखियौ त माय, त बसिया भात देबै। जन है, तीन तीन टा जन छियै रखने, त तोरा राति में भात छलैया त फेन भात नहीं करऽ चाही। अखनी जे भात खेला है तकरा झाँपि के राखि दह, बुझला? राति के तरकारियो है। ये माय, ये केहन बात करै छियै? केना देबै बसिया तसिया खाय? हाँ, त उसन के त फेंक दे। घर लगबै छी कते दुख से, से हम जानै छी। रह दही, यौ तो जे त कनि चरौरी छानि दही आ छोड़ि दही, हम खियबै। हमरा पर जिम्मा है, तोरा पर जिम्मा हो। आ तरकारी? तरकारी राति के तरकारी हेबे करै। हम जखने जेबा तऽ बजबौ तो नकर नुकर करही आ हम तोरा हँ हँ कर, बुझलही? जो सिखबै छियौ तेना कर। हमरा यहाँ घर छियै ने। हो, नाश्तो के टाइम चलि गेलै, बुझला? आब खाना के टाइम भऽ गेलै, भूख लागलै। एक बेर खोजू नहीं एलै जे खाय की केना, चाय पानि कुछो नहीं पूछी है, खाली काम कराबे जन। कतऽ फंसि गेला, हमरो फंसा देला। ला ने हो काका। छड़ा गेलै ये। छड़ाइते है। गय दैया गय, ये कुखरा सब वही ने लटकल है। अहाँके बैसल बुझाइ छी, देखू तऽ कते काम हाँ। भेल। ये तीन तीन गोरा है, ये गोरा ऊपर जेतै, एक गोरा नीचा रहतै, एक गोरा हम जबरदस्ती थपने छियै, दुइये आदमी में छड़ा जीतै। ए, ओहिना बुझाइ अहाँके, जकरा करऽ पड़े तकरा बुझाइ है के है। छोड़ू बात सब, काम होइते है। तऽ सीधा छहल के नीचे में चलि जाबै। नीचा में छहल जेबै तऽ सीढ़ी देने छियनि, एको रत्ती सोचा चाही ना, गरीब दुखिया के घर है। अहाँके रहे ढारस अलगे। देखियौ, नीचा में खर दै छियै, फिर फेर बीच में प्लास्टिक दै छियै, फेर खर दै छियै। हाँ। तऽ छिछली प्लास्टिक पर के तऽ से नहि छिछलतै तऽ हम अपनोसँ छाड़ि लेती ने। जाय छिछलै तैँ ने कहलियै अहाँ सबके इलम बुझल होत। अच्छा, काम होइते। देखियौ, टाइम कतऽ भऽ गेलै। हाँ। भूख लागल है। तऽ भूख लागल हमर, पहिले घरके रेडी करू। आब नाश्ता पानी नहि बनलै, आब कनियाके मन खराब छलैया। एकटा बात कहू तऽ, घर रेडी करे में राति भऽ जेतै, राति में खबै हमसब? राति केना होतै अहाँ ये काका? राति भऽ जेतन ये। न राति होती तऽ 2 से बेसी भऽ जेतै। आ देखथिन तऽ ई हमरा याद के छाड़ा कहे वालू छिहलै, चादरा रहतै तब ने छिहलतै। गय माय गय। प्लास्टिक पर नहि छिछली। काम नहि करऽ जनैया, निमन से काम कर। आ ये बौआ, एक बाजी पूरा यहाँ यटिया यहाँ बड़ गपी बुझाइ छी। अच्छा, उतारबे गोरबा के नीचा करबे, गोरबा सुस्त काम करियो तो चढ़बे तऽ नहि होतै। ओ हमरा सबके मैटर है, अहाँके काम से मतलब हो ना। हाँ, हमरा काम चाही आ काम पूरे क्लियर भऽ जेतऽ तब खाइ लए अभिया। खाना जाइ छियै बनबा देबै। अभी तक खाना बना बनाबी जाइ छियै? बनबै है तऽ कते भूखले भूखले अबै जाइ छै, बनबै है। काका। खाउ खाउ खाउ, या चल या। तोरा आदमी चिन्ह के आबक चाही के दिमाग खराब केने, भूख बर्दाश्त नहीं होय हमरा। कंजूस है। कोन ढंग के आदमी है? आँय, भूख लागलै तऽ कथी भूख 4 दिन से नहि खेने छियै आ कंजूस के बात कहे, कंजूस है आ फल्ला है। कंजूस यदि रहतै तऽ एगो घरमे हम तीन तीन गो जान लगैतियै। बैलो जे बही ना, हाँ। ओहि टाइम पे खाना पानी दिया पड़ी है, हम सब आदमी छी। तऽ खाना बने यहाँ 8 बजे सतीमे 9 बजे एली तऽ हमरो 1 घंटा बेसी करबै तब ने 1 बजे खाइ लए दिअ खाना। हे, हम सब भूखले कर लेब, जाओ। हाँ, तऽ बढ़िआँ, बहुत बढ़िआँ बात। जाओ जाओ जाओ। खाना सबटा भऽ जाता। आब जब खाना बनि गेल, ढौआ लेत 500 600। दीदी गए? हाँ। ए, कथी कथी बनेबी ग? चटनी आ भात आइ बनेली। चटनी आ भात? हाँ। हाँ, रह दे, माय बाबू तऽ है ना, चटनी आ भात खात। दुइयो बढ़िया से कोइमे बने है। दुइयो कोइमे कथी तरकारी भात खेबै? देखी ने, आलू के चटनी आ टमाटर के फेट के बनबै छी। हाँ, बढ़िया से बना। बौआ, चटनी पीसै छियै? हाँ। देखियौ ने, ये घर में बुढ़िया जन लगैने है। हाँ। आ छुच्छे भात आ दालि कऽ के धऽ देने छै आ बसिया तरकारी कही दिअ लागी। उ सब अपन बसिया तरकारी भात खैतै। हे, हमरा चटनिये दऽ देब, हम दालि चटनी भात खा लेबै। मोन काम नहि करै छी, हम गारि सुनऽ के नहि आब हमरा काकी से। ये उ कथी कहतै? ओकरा थोड़काइते ने हम कहबै, हम खबै ना। हाँ, कतौ से पता चलि जेतै तऽ हमरा गारि सब बीछ लेत, हमर मायो बाप नहि हबे घर। आ उ हमरा कहनी के चटनी बनेने है? हाँ, चटनिये भात आई कैली। के दादा, हमर कथी खेबी तऽ? आ ये तऽ नहि देबै। नहि देब। नहीं जात। ये कनि के दऽ दू ने। कैला जिद करै छी? हमरा गारि सुनऽ के नहि कलकतिया वाली काकी से। दूर नहि दिअ के मन हवे तऽ 12 गोटा बहाना करै छी। हाँ, जाओ। ये दऽ दू ने, हम तऽ चोरा के मांगेली ने, बुढ़िया थोड़काइते। हाँ, कतौ से जे पता चलि जेतै तऽ हमरा फ्री में गारि सुनऽ के ये नहि। उ जान लग गेल है, उ कथी ला देखतै? नहि देत जाउ ने, केना जिद करै छी? दूर नहीं दिया के मन थुथुर होगा नहीं तो नहीं सही माँ। यहाँ सब मगर बड़ जरनिया छी मान ले। साउस बनबैए ने दै है, पुतोह मांगि मांगि के खाइ अंगने अंगने। देखियौ सब जमे खर तऽ छड़ा गेल हैं। आ ओहिना कहै छी, एक आदमी जे भीड़तै हमरा संगे, हमरा बल पर चल, तब कते काम होतै तकर कोनो एता। लाओ लाओ, पहिले खाइ ला लाओ, हमरा कते किसी के भूख लागल हबे। बाप रे बा, आरो अपना घरे नहि खाइ छी? ये काम करैलू तोरा घरे, अपना घर के ना खबर। से नहि कह के मतलब, हमसब खेलहा पिलहा घर के छियै, कतौ जेबो करै छियै तऽ चुप रहै छै, अपना मन से लोक अपने मुने देतै। आ 4 बजे कभी खाइ ले लाओ, खाइ ले लाओ, तऽ लोक कहत कोन दलित दर पेट ने। अरे हम सब गरीबो छी ना तऽ टाइम टेबुल खाइ छियै। हाँ, भोरे बुझल। खा लै छियै। कनिया है, है खाना लगा दहो। माय। हाँ, की भेल? कोन में से, टटका में से कि बसिया में से? बसिया में से दही ना। बसिया में से? हाँ। कथी कहते अंकल साहब? तो लब हम देखा दै छी। होतै। के कहू, कनिया है भकलो, बुझलियै? अखनी के जे है से अपन भात बनेलकै या दालि बनेलकै या तरकारी बनेलकै या तरुआ पापड़ जमे कुछो बनेलकै। आ एकरा जे है से बुद्धि ज्ञान नहि, कतऽ कथी देबै कतऽ नहि देबै। आब हमरा लगमे रहलै या 2 साल 4 साल बसतै तब अपने मने सीख लेतै। है लाबऽ ने लऽ कऽ है। काका, ओते तऽ हम अगाड़िए बुझि गेलियै जे टाइम लगी बेसी तऽ वेराइटी रहती बेसी। हाँ। बुझला, आब बड़का घर के बड़का बात रहे। याबा ना खा लू, आ खा कऽ कनिका जल्दी से बाहर सोहार कऽ गय दैया गय, भाप छूटे हो गय। टटका दालि धऽ देलियै यऽ। कैला देलही गय? टटका दालि देना जरूरी है? आँय, देखियौ आब केहन लगतै नहि लगतै, देखियौ। तऽ टटका नहि देतै तऽ बसिया देतै। नहि बुझलियै, अखनी बनेलकै या दालि ने, ई अखनी देखियौ ने केहन टुकुर टुकुर तकै या, राति ने से गड़ गड़ चक्का वाला रहै भात, बसिया देलियै या कैला? ई अखने के भात कोन चाउर लगेलकै ढहलो लेबी कि जान गेलियै, केहने दालि बना देलकै। कहलियै बसिये वाला धऽ दियौ, देखो कते चिकन फरहर भात ई हम बनेलियै। किलो रहतै तऽ टटका रहतै खिया जेतै, बसिया धऽ देलकै। भाग देखी गो, ठाढ़ है मूर्ति जकाँ, तरकारी दह ने। कोन, टटका की बसिया? हे भगवान, बसिया में से लाबा। होतै। काकी। आँय। अपने ही तऽ कहै छलियै बोलू बहुते वेराइटी तरुआ भगरवा पापड़ तिलौरी ओहिना छी। कहू बिगाड़ि देलकै, केना देब? हमरा दुनिया के लोक हंसत न, कतौ बाजि देथिन काका जे जरल तरुआ है चाहे बेसी नून तरकारी है, तऽ लोक हमरा कथी कहतै? हम सब ओहने खा लेबली। बा, कथी खाय रे? अन्न कोन के अन्न बना कऽ खायके चाही, अन्न के कोन न। देखियौ रौत के भात है आ रौत के तरकारी है, टेस्ट कनिका खा कऽ देखी हथिन, गजब है, बहुत बढ़िया। देखै छियौ, बस ई खिला रहल हौ, काल्हि से नहि आयब। किया अतै आँय? तू सब चिन्है छल, हम तऽ एकरा सब चिन्हबो नहि करै हम तऽ छलियै। बहुते बड़ाइ करै छलै कि बहुत नीक छै, बहुत अच्छा अच्छा खाना बड़ाइ करै खिबै छै। छलियै ने, नाम बड़का काम देखै छियौ कते छोट काम है। या दा बैठौआ तरकारी है, भुजिया जकाँ कऽ देलियै रातिमे, आ अखनी से झोर है हेला देने। इहो तऽ बसिये बुझाइ। तऽ बसिये है बौआ, टटका जे दीतो ना तऽ पानि पानि भऽ जीतो। ई बसिया फरहर देख, खा। काका, खबो शुरू कर। खैयौ, अन्न के लोक अपजस नहि दी, जेहने मिले तेहने खाय। कोनो बात जे अन्न के बारे में कहबै तऽ भगवान रुसि जाइ छथिन। काकी, खा लेबै की मिरचाइ एकटा मिलतै? मिरचाइ, मिरचाइ है यै, दियौ तऽ। आ चरौरी से है यै, दियौ चरौरी छना दे कनि ने तरुआ। ए चरौरी लऽ कऽ आबियौ आ मिरचाइयो धऽ लिअ। खा यहाँ से दी। देखियौ ई अखनी बनेलकै या चरौरी। अगर मिरचाइ के भुटि देलियै गाय। हाँ, कहलियै ओहने केना खैतै, ओहि दुआरे। गमाय ग, कथी हो पहुना है? कथी लू? एकटा मिरचाइ आरो दियौ ने। लू। काकी, अहाँके पुतहु लेकिन बड़ निमन है। जो न तऽ कथी दै जाइ छी। जो खा। की करबै, अपने कहलियै रातिमे नहि सूझे, बुझलियै? तऽ नून तेलमे केहन होतै नहि होतै, रातिमे खेलियै तऽ हमरा नीके लागल, ओहि दुआरे छलियै रखने, कहलियै जँ नहि औतै तऽ खा लेत। बाप, भात पचर पचर करे है आ तरकारी दूसरे टाइप के लगे। खा बढ़िआँसँ। माय। हाँ। माय, एतऽ या अबै छी खाउ यहाँ से कुछो लेब तऽ है तरकारी बसिया बहुते कऽ देने छी ये अबियौ ना सोच के आदमी है ताहि दुआरे धनिक आदमी सब केना धनिक होई है धनिक कंजूस के बस अपने कहते बढ़िया बढ़िया कंजूस है आ जन जन के गरीब दुखिया के बसिया खिया आई माई एकर अति लाज नहीं होई हब ओते काम करलक केना बसिया खीबी छियै तो बेसी ने लाजैनी वाली बन बुझलही अब ओते अब अन्न जे बर्बाद होइतै तऽ कथी आँय ढौआ बेरमे कहलियै यऽ जे ये 500 के सब गोरा लैहे तऽ नहि बालू हम 800 के लेब तऽ 800 के लेब तऽ खेनाइ हम कथी अहाँके पहुना छी हम जब देब परसि कऽ ताहि दुआरे सबक सिखबै छियै हाँ तऽ 500 के देलियै नहि तऽ मगर नीक खाना देती नहि बसिया तसिया खीबी छियै आ तो बेसी नहि बुझ 800 के देने छी 500 के मुड़ि भेलै ओकर सुपत कमाइ भेलै तऽ 300 खानोके लेल भऽ गेलै जाउ अनी आ जखने कहबह तऽ बसिएमे सँ पहिले सठाबह बसिए खिएबै आइ कते मक्खी चूस बुढ़िया है हमरा लोक कथी बुझैया आगे काकी हाँ जन सबके बसिए बसिए खियाबी छियै पूरे गांव में हल्ला कइने होती बसिए खियाबी है देखी तऽ जान बड़का भारी नीमन आदमी है 800 के रुपया देलियै बौआरू अब ओकरा बसिया खिया देले तऽ बड़ा अन्याय केलियै पूरे गांव में कहियो हाँ तऽ कहै है ने तऽ ठीक है हमहूँ जाइ छियै गाँवने आ गाँवने हमहूँ कहबै 800 रुपया हम कथी के देलियै गाँवमे हम नहि छी सुनलियो तब कहलियो तोरा ले हम हाँ, जाइ छियो बसिए खिएलियै महकल रहै से खिएलियै जते डंका पीटो लोक पीटैत रहू ले।